हम अपना एकटा बेटा हमरा कते शौख मरोड़त से हम केलहुँ विवाह जे ओहि दहेजक पाइ भेटता ओहिसँ मकान बनाबितहुँ। तऽ जहन रहतै तखन अहाँके दहेज देत, नहि रहतै तऽ कतऽ से देतै? अरे नहि रहतै, नहि रहतै तऽ ओहि समयमे किया नहि हिनकर बाप कहलकनि? तऽ ओहि समयमे बात कऽ लैतहुँ अहाँ। बियाह के भऽ गेलै 5 साल 7 साल, ताहिके बाद दहेज दहेज रटैत रहै छी दुनू बाप बेटा। हिनका माथा नहि छनि जे 5-5 साल लोक दहेजक पैसा रखै छै? हैं, पैसो बढ़ै छै, पैसा नीचे मुँहे अबै छै कि पैसा ऊपर मुँहे जाइ छै? हमरा बाप के नहि छै दहेज, अपना तऽ खाय के उपाय छै नहि, हिनका कतऽ से दहेज देतै? किछो हेतनि। ई जे जाइ छथि आ आबै छथि आ हमरा जे ठकै छै जे ई बुढ़बा किछु नहि बुझऽ अबै छै, से हिनका से पहिने हम एहि धरती पर एलियै हँ, सब बात हिनकर बुझै छियनि हम। हँ तऽ एलै तऽ ठीक छै, हम कहाँ कहै छियनि जे नहि हमरा के बाद एलै, लेकिन जखन रहतै तखन हिनका जखन दहेज से ई की देतनि। जान गेलखिन रहतै? हैं, लोक बतबै छै बेटी के जे हैया छौ हमरा पास एते छौ, रोज रोज देखबै छै एना जकाँ। एहि बेर जाउत आ जेना होइन जते दिन रहला से अपने होइन। कते गिनने रहथिन रहे बेटी के दहेज? हम हाँ? कते गिनने छियै से हिनका नहि बुझल छै? अपनो तक जब आबै छनि तऽ कहै छनि जे हमरा तऽ एगो साइकिल नहि देलक, आ एतऽ देखियौ बुढ़बा के। दुरागमन तक 11 लाख रुपया रखले लगले हैं, एक एकटा चिट्ठा छै। ई पढ़थिन तऽ नहि, पहिने जाउथ ओ दहेज नेने औथिन के हम पढ़ा दै छियनि जो चिट्ठा में छै कि नहि 11 लाख रुपया। लगले तऽ नहि आँय? करते तऽ बेटा के लगले? बियाह। हमरा जन्मे ई बुझै छथिन जे- रहतै तखन हिनका दहेज के पैसा देतै। थेथर जकाँ हम हिनका कहैत रहै छियनि आ ई ओतऽ चलि जाइ छथि आ ओतऽ से फेर अबै छथि थेथर बियाह जकाँ करैत फेर। काल आँय? 2 कट्ठा खेत बेच के ताहिके बाद बियाह के जेना तेना केलकै। अरे से हिनके बाप केलकनि के कियो और बेचै छै, हमरा नहि बेचऽ पड़लै। हमरा नहि बेचऽ हम नहि पड़लै। बेचलियै। आँय? अपन तऽ हिनकर पुरान भऽ गेलन ने, अपन तऽ ताहि पुरान। दुआरे। जाबत तक बेटी विवाह केलहुँ ताबत तक जे छै भगवान हे दाता दिनकर एहन ससुर ना ककरो नहि देबै, ठरवंशा ससुर एहन, हाँ, हाँ? हाँ। ककरो ससुर एहन हेतै हाँ। जे के हांडी आ बर्तन में जाके एना एना लड़तै से? तऽ गाम में हाँ? दोसरक एहन अंगना में जाके ससुर। नहि देखै छथिन, आन चकेटवा ससुर के नहि देखै ससुर। छथिन? एक हाँ? रंग चकेटवा हाँ। ससुर दहेज के पैसा खा हाँ। खा के चकेट भेल जाइए। हमरा तऽ बुझाइ जे बाप अगर दैत हेतनि तऽ ई मना करैत हेथिन। मना हिनकर करैत बोली से लगे जते टर टर करै छथिन ने, हिनकर बाप चाहैत हेतै नहि मना कए दैत हेथिन। अपन जमाय के एगो साइकिल नहि देलखिन, आब बुढ़ारी में कहै छथिन मोटरसाइकिल कसे, ताहि के लेल हमरा दहेज ई चाही। छठुक नंबर 1 छै। आ ओ जे बैसल जे छन बेटा, हाँ। ओ जे छन पढ़िटवा, हाँ, जेकरा हाँ। कोनो काम धंधा किछो नहि, हाँ। दहेज के पैसा लेलक हाँ, मर्दन, ओ मोगिया, हाँ, हाँ, हाँ। तकरा कहथुन सामने बाजै ले। हाँ, ई ला- ओ की बाजि के आयल छलन ई- से? ई- ई ला- हमर माय बाप की कहि के आयल छलन से? ई लाल मुंगवा हिनका बाप बनेने छनि, अखन हमर वएह बेटा बनेने छनि। हिनका घुट्ठी में बुद्धि चकेटवा छनि। बुढ़वा नहि तन मोगिया बुढ़वा एहने चालि रहतन। ए रे, ना, ना, नहि बाजू। एहने चालि रहतन। ना, ना, हम नहि बुझै कियो नहि छियै। काम देतन। किछु कोनो करती। और कियो नहि तें दौड़ दिया, कियो घुरि के ताकै छन, कियो ताकै छन घर दौड़ दिया। ई साँप जकाँ मुँह पटपटेतियै बेर दहेज हिनका आनऽ पड़तनि बाप से। हाँ, से तऽ बुझि हिनका लौ। जे करे के हाँ। छन कऽ लौ, बस। लेकिन हम 1 रुपैया ने बाप से इनका एगो दै के। बाप से नहि, हमर बाप की सब दिन ओतै हमरे रहिहे। पूजा करैत रहतै की? हाँ? हम गौवा समाज के मुखिया मेंजन के ओतै आनै छियनि। गौवा समाज के की बियाह करैत काल गौवा समाज से पूछने छल कि जब गौवा समाज का आ कतौ गेलै गांव के गौवा समाज सब आओ हाँ। और लोग सब सुनै जा जा हाँ, हाँ, हाँ। केहन अन्याय होइ छै ई गांव एहन में अन्याय। जे पुतहु के दहेज के लेल तखन मारै छै ससुर हमरो भगाबै गौवा छै। समाज बुझै छै अखन कियो कतौ नहि जे ई सुनै बड़ा छै। बुद्धि से ई चिचियाइ छथिन, हल्ला करै छथिन आ बाप के मना कऽ दै छथिन। रे एक गांव नहीं 10 गांव के लोग के बैसे रहे हिनका हाँ, बाप। बैसा लिअ 50 गांव के। हमरो my बाप हम डरे वाला में से नहीं छियै, हम नहीं डरै छियै, अहाँ सब बुझलहुँ? हाँ। जतेक इज्जत करै छी ने अहाँके, ततेक हमरा माथा पर चढ़ल जाइ छी। सबटा इएह गड़बड़ाबै जखन छथिन। हमर my बाप के रहतै तखन ने हिनका देतन। अपना के कोढ़ी फूटल यऽ, सबटा हाँ? इएह लुल्ही गड़बड़ाबै लागल छथिन। यऽ, हमरा हाँ? किया लुल्ही लत रहत? बाधे नहि यऽ? हमरा किया लुल्ही चकेटवा रहत? कहि कऽ। हमरा लुल्ही एहन यऽ? ससुर ककरो भेलै हाँ? हँ? हाँ? हाँ? एहन ससुर, एहन मोगिया ससुर। ससुर, ठैमनसा ससुर, हाय कतौ छै गाँव के लोक सब? हाँ, हाँ, हाँ। अखन नहि के सुनै जाइ छै, हाँ? अखन की मरि जाइ गेलै हँ सब? ई जे ढेकरै छथिन से हमरे बेटा हाँ, पर, तऽ हमरे पर। ढेकरबे करब, ए, हाँ, ई जे बेटो के मुड़ी मोचड़ि देब, अहूँ के मुड़ी मोचड़ि देब, ठीक छै ना? हम ककरो से नहि डरै छी। हाँ। अहाँके जे करे के ये कऽ लिअ। आ हमहूँ जाइ छी आब, हमहूँ जाइ छी थाना, हमहूँ केस करब। अहाँ देखने छी ठीक छै हमर ने? थाना। हाँ। ओना हम दूगो केस नहि। लड़िते छी। सब दिन हम हाँ? डराइत रहै छी कहै ने, छै कि नहि? ताहि दुआरे। हाँ? हाँ? ई बुत्ता जे हिनका छनि, ई बुत्ता से हमरे हमरा बेटा पर ए, सएह ढेकरै नहि, छथिन। बेटो के लऽ आगि धरि देब। आब जहन बेटा जात न, आ तऽ जख महीना महीना दिन सासुर में पहुनाइ जहन करै छन, तखन बेटा के हम देखेबै। एक साँझ के जहन खाय ले देल जेतै ने तऽ ई बुत्ता नहि रहतनि। ई जे चारि चारि साँझ खाइ छथिन तें एहन बुत्ता छै। हिनके रेखा जे दोसर के दलान पर जा दोसर कऽ के आ दलान कखनो पर। अहाँ माछ बना कऽ खेलहुँ, कखनो अंडा बना कऽ खेलहुँ। छियै ई जरना तोड़ै वाला। हिनकर बाप के खाइ छियै ना? हमर बाप के, हमर बाप तऽ आइ कथी भेल कनिया? कैला तेरे पुतहु कानै छी? अखने बात नहि तऽ इहो सब कथी की जे कनिया बदमाश छै? हँ, की कहब तऽ? अरे हमरा एतेक दिन बियाह के भऽ गेलै, हरदम दहेज के लेल, दहेज के लेल। कतऽ से हमर बाप दहेज? हे, ई बुझबै वाला गप छै जे ई बदमाश नहि छथिन, भोला भोला लोक छथिन। सुनत पहिले, सबसँ पहिले एगो बात सुनत। कोनो चीज होइ छै कनिया, अहाँ कानून नहि बुझलियै, सबके बेटी समान सब रहै छै। अरे, ई मगरमच्छ के नोर छियै, बेटा छै कानै थोड़े बाहर छथिन। मे बैसल। हमरा बाजऽ देथिन तब ने, अपने बाजि लेथिन ठीक तऽ छै, करब तऽ कहथुन। वहाँ तऽ हम नहि जाइ नहि छी। बुझाबथुन कियो तऽ, बुझाबथुन, उपकार करौथ हमरा से पर। पहिले कहत, ई बकरी चरवाह जकाँ लाठी लऽ लेलखिन हँ आ पीछा पीछा रेबाड़ै छथिन, तखन दहेज दऽ देतन? नहि तऽ लाठी बूढ़ सूढ़ कोई नहीं से रहै पहिले छै। कहत ने, लाठी बूढ़ छोड़ू। सूढ़ के लाठी रहै छै। अपने एगो चीज बेटा छै कहू। बाहर में बैसल है। ई बुढ़बा, ई बुढ़बा हम की बनेलिए से देखै ले जाय, केटा रोटी बनेलकै से देखै ले जायब। हँ, दोसरक दलान पर मे ओ जे छन, ओ नहि छन ओतऽ सरकार टोल में, की नाम छियै ओकर? फेकना, पता नहि की नाम छियै, ओतऽ नामो याद रहत तखन। हाँ, हाँ, चिन्हतो बाजू नहि ने। छियै ककरो। ओकरा सब ओहिठिना केओ कहलक जे ओकरा दलान पर जाके माछ अंडा आ तखन से सब खायत, आ तखन ओतऽ जाके ई सब मतलब अपने अच्छा बुढ़बा सुनू, अहाँ फरमाइशी शांत उड़बै रहू। छी। अहाँ शांत रहू। एगो चीज कहत, मतलब कहै छै ससुर लबड़ा नहि नीक होइ छै, साउस लबड़ी नीक होइ छै, बुझलखिन? फरमानसा ससुर छै। ई जाइ छथिन लोहिया देखै लए, हंडी देखै लए, कथी बनेलकै नहि बनेलकै, एहिमे घर बसतन? हैं? आब एगो बात कहू, अपना एकर खाय के बाप रहै छनि, सुनत पहिले, अपना खाय के रहै छनि तऽ दोसर जग बना कऽ खाय छथिन। हैं, बाप की कहै छथिन से कहथुन। हँ, हमर कहलियौ तऽ कनिया, किस्मत चुप। जरि गेल छै एहन दोसर ठाम हम घर खाइ छियै, हम पुरुष छी। हाँ। आ कहै के मतलब छै जे पुरुष तऽ अहिना कतौ कतौ खा लै छै। एना थोड़ी होइ छै, लोक अपना घर में खाय छै। हाँ? बहुत बिहार होइ छै। अरे, ई नहि खाइ अपना छथिन। नहि दिअ, से अरे पहिले कहाँ- अरे, ई भनसा घर में गेट लगा लगा के तखन जे छै पकवान चारि चारि हाँ, साँझ खाइ याद छथिन। झगड़ा, अच्छा, ई सुनू कोन ने। खाइ छथिन? अरे, झगड़ा कथी के छै से? लाल मुआ दे ओना ही छै। झगड़ा होतै दहेज झगड़ा के। है, सुनो, 5 दहेज साल से हिनकर बाप जे बाजऽ छै दियौ, चुप हुआ। से हमरा एतबे कानै छी करै भैया तऽ जमीन मोन बेचै जे बनल छी। छै, बेटी नहि हाँ? छनि हिनकर, आँय? अरे, बेटी नहि छनि, पुतहु होइ छै, ओ बेटी सब बनावटी देखू तऽ कानब कोन छियै। कान लगै वएह छै। अपना बाप के सिखबै छथिन जे नहि नहि दिह, आब कथी के देबह? ई गलत हैं? बात बजै छै। हाँ? कोनो कोनो बेटी के ई नहि हेतै जे बाप हमर दहेज के रुपैआ नहि दे, हुनका पास में नहि हेतै तखन ओ नहि दैत हेथिन। हमर हे, बाप कोना कहै आयत छै? बेटा बाप छलै, कहै हमर छथिन जे बियाह देब, भेल। लेकिन ओ कोना बजथिन जे हमर बेटिए मना करैया? ई जे छै ने, नाटक से करै बात छथिन। नहि छै, हमरो बात तऽ सुनो। हिनका ने बुढ़ारी में मोटरसाइकिल के छै चस्का लागल, बेटा जे जे ओतऽ कुछ कहै छै से से आ बुढ़ारी में मोटरसाइकिल पर चढ़थिन, ताहि के लेल देखू। हमर बाप से पैसा अरे मांगे। ई सब- सुनत, ई सब झगड़ा के चुप, बात अहाँ छियै। चुप। बेटा अपने कमाइ छनि से पहिले कहत। जकरा अपना कमेने से नहि पेट भरलै, दोसर के अथी से पेट भरता है, से पहिले कहत। हैं? लेकिन ई सुनो। अपने सुनत ने, अपने जे की कहै छै मोटरसाइकिल खरीद लेथिन आ तखन जे चढ़थिन से, आ दहेज वाला रुपैआ बेचारी के जे ओकरा बाप के नहि छै तखन नहि देलकन कि नहि, एगो दर्द बेटी वाला के बुझथुन, बुझलखिन? हमरो एकलौते बेटा छै, एके गो बेटा। बड़ शौख मनोरथ रहे जे एना दहेज करबै, एना ओ करबै। हमर खर्च बुझै छथिन? विवाह दिन कते भेलै? लोक बेटीके विवाह बेटीके लेल खर्च करै छै, हम बेटाके जे छै से बेटी से कम खर्च नहि केलियै। जते हिनकर बाप के रहै ताहिसँ बेसी केलियै। सुनत हँ, पहिले तऽ एक एते- एकटा घर ने बेटा अरे वाला चुपू की ना, नहि करै छै? अहाँ बड़का बंद तीर करू ने, नहि तहन ने आउ। कहबै। एगो चीज सुनत, दहेजक रुपैआ के दहेज जे लै छै ओकरा पर कते बड़का केस होइ छै आ केहन ओकरा दंड मिलै छै से पता छै? तऽ से हमही टा छियै, हमही टा गाँवमे लेलियै तऽ केहन बात करै छै? ई बकरी हँ? चरवाह तऽ कोइ नहि बकरी चरवाह करै छै। करै छै, एहन ने करै छै। नहि, सब तऽ सएह काज करै छै, बात दहेज लै छै। कहबै ने फेर तऽ हमरो नहि लागै छै कि नहि? मीठ हम बात अपना तीत बेटी लागै ले देलियै छै है कि ने। नहि? कहत अपना बेटी में देलखिन 11 लाख रुपैआ। इज्जत हे, से चिट्ठा देलखिन दिखती ने। तऽ हम देखा देबै, आँय? चिट्ठा देखा देबै। चिट्ठा की देख देलखिन तऽ अपना बेटी के अपना देलखिन, बेटा हमरा मायके बेटी ओ के। साइकिल तहिना देबे नहि एकर बाप किया नहि देतै? अरे, कमो बेस नहि देतै, 50,000 राखिए लिअ। बाकी जे छै हमरा कहने यऽ जे फलाँ खेत बेचब। हम खेत पर गेल रही, एहि प्लॉट के देखने रही, आ तखन नहि ई जाके मना करै छथिन ई खाली। हँ, देखियौ, ई ठीक छै, केना हम मना हम मना करतै? करै छियै ने। ई बात ठीक गलत छै। बजै छथिन। ई छोड़ि देथुन, ई जात हम जाइ छियै आ ताहिके बाद हम बुझि लेबै। अरे सुनो आ ने, बुढ़बा के काल्हि नाम भने- सेहो हम देखेबै। सुनत हमर देख बात। लिअ बुढ़बा काल्हि तू। भने जहर खा लेतै, माहौर खा लेतै, फँसि जेती सब हँ, तऽ प्राणी आब घरमे, सएह लिखले बुझलखिन? छै। दिमाग सएह छै लिखल तऽ आब की करियै ताहि दुआरे पैर के पूजा करियै चौथापन भी तऽ रहल अरे छलै जे सब करै छै से हम करै छी आँय? हमरो ये लिखल हे, छै। सबके बात सुनो तऽ पहिले सबके घर में सब रंग लोग छै बुझलखिन हाँ, हाँ। और बात सुनो तऽ हिनकर जमाना के खायल लोग चलि गेलै आबक जमाना के लोग एलै मॉडल जुग एलै तऽ जेहने जमाना एलै तेहने ने बनथिन से पहिले एक रति सोचत बात के बुझलखिन ई आइ चीज के हमरा- ख्याल करथुन फंस जेती सब पर एगो काज करू बताइए हमरा करबै। 5 लाख रुपैआ हमरा बाजऽ दिअ अहाँ मुँह हे सुनो, हमरा 5 लाख जे छै ने, हम अपना बेटीके देलियै। एकर बाप जे छै हमरा घुमा के आनि दिअ, हम छोड़ि देबै। अरे तऽ घुमा के किया हिनका आनि देतै? ई तऽ गलत कोनो बोलै बात छथिन हमरो से। तऽ लागल। आब हमरा आब बाप रहत तऽ सुन ने, तखन ने। अरे अपना बेटी के देलखिन हाँ। तऽ से ओ हुनकर बाप किया कि घुमा के आनि तहिना देतनि? सबहक गलत बाप बोलै ने छथिन, बेटी के देतै। बुझलखिन? आ गछि के छोड़ि थाकै हम छी। जाइ चल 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 छी। चलू हम चलू। तऽ जाइते छी।